देह हाथ कतेक चरचराइ हइ। मौगियाके रोज कहै छियै, हमरा कनिका तेलसँ मालिश उलिश कऽ दे, कहियो नहि कऽ देतौ। बहिन चोद, की होतै? बूढ़मे तऽ ककरो कोइ नहि। कतेक ठण्डीमे देह हाथ चरचराइत रहै छै। बूढ़ापामे ककरो कोइ नहि। की कही, छौड़ा छोटिया कहै छियै जे कनिका हमरा देहके जानि देलकै रातिके, कहियो नहि एक बार जानि देतै। आ बड़का तऽ बहुले एकदम रूसल रहै। 12 बजि गेलै तऽ खानो नहि दऽ गेलै, कखन दऽ जेतै? समधिने छड़ा कहिया कहलियै जे हमरा छोटका मोबाइल कीन दे रे, बड़का कीन दे, तऽ उठबे नहि करै हमरा बुते। समधिनी, नमस्कार। नमस्कार समधिनी, बड़ा नीक भेल अहाँ जे फोन केली ने, जे हमरा बड़ा नीक लगल। कनि अहाँ विदागरी पारण दिन नहि कऽ देतै? सामा भसानके हमरा पारण कहा गेल। ई सामा भसान होइ पूर्णिमा कऽ देबै। छड़ा हमरा तंग केने कए दिन, हमरा उठा कऽ रातिके बजारि दै है। हम ओकर बहु छियै जे हमरा बजारि दै? देखियौ तऽ, अच्छा बात है समधिनी? आँय, की कहू अहाँके, किछु करू अहाँ। देखियौ तऽ, एक तऽ अहाँके आवाज कतेक सुन्दर भऽ गेल है, जेना कोयलके तरह कानमे सनाक से हमरा देह मारि दै है। मगर हमर एगो भरछू यए, 40 साल बियाह केला भऽ गेलै, कहियो चिक्कन बात नहि केलकै। जखन टोटराके बोलत टन से आवाज जेना लगल कट से करेजा मारि दे टन से हमरा। ठीक है, हाँ, नहीं नहीं, आवाज नहीं आवे, कनी जोर से बोलू तऽ समधिनी। हाँ हाँ हाँ, आबे आवाज, आवाज आयल, आबे। गदगद भऽ जाइ छी अहाँके आवाज सुनै छी तऽ। चलू समधिनी, बेटाके नहि भेजब, हम अपने पुतोहुके विदागरी कराबै लए, मगर हमरा पुतोहुके एकदम तैयार कऽ टन टन रखब। हमर बेटा एकदम मन मन गजल जे हमर कनिआँ एतै भसामाके भसानके बिहान होके। ठीक है, ठीक है, ठीक ठीक, राखू राखू, ठीक।